सरस्वती माता के भाषण में भसबै लए जे गेलै छौड़ा सब तऽ एकटा छौड़ा गहिरगर पानि में चलि गेलै पोखरी में बेसी पानि रहै ओ डूमऽ लगलै अन्हार रहै सब ऊपर भऽ गेलै ओ देखबे नहि केलकै ओकरा छौड़ा के बुझायलै कि आब डूमि जायब सरस्वती माता के याद करिए हे सरस्वती माता बचा ले बचा ले तू तऽ करुणामयी छ दयामयी छ बचाब बचाब आब हमर प्राण संकट में तऽ सरस्वती माता ऊपर प्रकट भऽ कऽ हँसऽ लगली आब हँसै देख कऽ ओ छौड़ा कहैया हे माता अहाँ तऽ अहाँ हँसै छी अहाँ तऽ एते दयालु छी एते करुणामय छी लेकिन हम डूमि रहल छी अहाँ हँसि रहल छी सरस्वती माता कहि रहली हे हे शुक्र मना कि हम खाली हँसबे करै छी तू जे हमरा डुमाबऽ आयल छलै तखन तऽ तू सब नचबो करै छलै आ नचै छलै ताहि लए नहि कोनो बात एहन एहन अनसरधे गाना तू सब बजबै छलै जेना बुझाइ छल कान में अंगार जा रहल सोचे वाला बात अइ कि सरस्वती माता के प्रतिमा अहाँ विसर्जित करऽ जाइत रहै छियै जगत माता कहै छियै किनको समझदार व्यक्ति अपना घर अंगना में ओहन गीत नहि बजबैया ओ गीत माता के बैठाइयो देने छियै ऊपर से दारुओ धऽ देने छियै विकांश आदमी आ ओ एहन अभद्र अश्लील गाना बजा रहल छियै नाचि रहल छी विचार करियौ कि एहि प्रकारसँ अहाँ सरस्वती माताके सम्मान करैत रहै छियै या कि ओकर अपमान करैत रहै छियै यहाँ ओकर पूजा कऽ रहल छियै या कि हुनकर मजाक उड़ा रहल छियै।